यीशु मसीहके मीठ पवित्र पवित्र आ सामर्थी नामसँ हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी, अहाँ सबके अभिनंदन कऽ रहल छी आ प्रार्थना कऽ रहल छी कि प्रभुक दया, हुनक करुणा, हुनक कृपा, हुनक शांति, हुनक आनंद अहाँक जिंदगीमे बनल रही। हमर भाई बहिन, मान लियौ कि अहाँक जिंदगी बहुत कठिनाइसँ चलि रहल अछि, बहुत दुखसँ चलि रहल अछि, बहुत तकलीफमे छी अहाँ आ केओ एहि धरती पर नहि छथि जे आबि कऽ अहाँसँ पूछैत कि यौ भाइजी कोना कऽ रहि रहलहुँ हेँ। आबि कऽ केओ नहि पूछैए कि अहाँ कोना कऽ अपन जिंदगी जी रहल छी, कोना कऽ घर चला रहल छी, कोना कऽ धियापुताके देखभाल कऽ रहल छी। जँ केओ पुछबैया नहि छथि तऽ चिन्ता नहि करू, एक गोटे छथि, हुनकर नाम छनि प्रभु यीशु मसीह। ओ अहाँके पूछऽके लेल तैयार छथि, किएक तऽ जहन एहिठामसँ एहि धरती परसँ प्रभु यीशु मसीह विदा भेलखिन, अपन पिताक लग चलि गेलखिन, तऽ अपन शिष्य सबसँ एकटा वाचा बन्हलखिन। कहलखिन, हम तऽ जा रहल छी, मुदा हम एकटा सहायक अहाँके लेल एहिठाम पठा देब जे सदिखिन सदि घड़ी अहाँके लगे पासमे रहता आ हुनकासँ अहाँ सदिखिन सहायता मांग सकलहुँ हेँ। ई बात के वाचा बान्हि कऽ ओ एहिठामसँ विदा भेलखिन, किएक तऽ अपन मृत्युमे सँ जी उठलाक बाद 40 दिन तक, 40 रोज तक ओ अपन चेला सबके संगमे छलाह। हुनका बेर बेर दिखाई पड़ैत रहनि, हुनकासँ ओ बेर बेर गप करैत रहनि। चेला सब हुनका स्पर्श कऽ सकैत छलाह, चेला सब हुनका छू कऽ देख सकैत छलाह ओ देहिएमे छथि। मुदा एक समय औलै जहन ओ कहलखिन कि नहि, अखन अहाँ हमर देहीके नहि छू सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्यायमे, तकरा बाद 20 अध्यायमे। ओहिठाम 20 अध्यायमे बहुत स्पष्टतासँ ओ बाजैत छथि। 20 अध्यायके 16 पदमे, 17 पदमे ओ बाजि रहल छथि कि अहाँ हमरा अखन स्पर्श नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अखन तक हम पिताक लग नहि गेलहुँ हेँ। तहन ओ एहि बातक मनाही किएक कऽ देलखिन? विद्वान सब बाजैत छथि कि ओहिठाम प्रभु यीशु मसीह अपन सम्पूर्ण प्रभुत्वके, ईश्वरत्वके स्पष्टतासँ व्याख्या कऽ रहल छथि कि अहाँ मनुख छी आ हम परमेश्वरक संतान छी, अर्थात हम प्रभु छी। जाबे धरि अहाँ हमरा संगे ओतऽ स्वर्गमे नहि जायब, ताबे धरि एहि स्वर्गीय देहीके अहाँ स्पर्श नहि कऽ सकलहुँ हेँ। एकरामे बुरा मानैके कोनो गप नहि। ओ बाजि रहल छथि कि हम अहाँक पिताक लग, हम अपन पिताक लग, अहाँक परमेश्वरक लग और अपन परमेश्वरक लग ओतऽ जा रहलहुँ हेँ। एकर मतलब इएह भेलै कि प्रभु यीशु मसीह ई बाजऽ चाहैत छथि कि जे अहाँक पिता छथि वएह हमरो पिता छथिन, जे अहाँक परमेश्वर छथि वएह हमरो परमेश्वर छथि, जतऽ हम रहब ओतऽ अहूँ सब रहब। एहि द्वारा हम ओतऽ जा रहल छी। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथिन कि जहन समय पूरा भेलैक, समय पूरा भेलाक बाद प्रभु यीशु मसीहक जन्म भेलै। जहन समय पूरा भेलैक तहन प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि धरती पर सँ विदा भेलथि आ जहन समय पूरा भेलैक तहन अपन समस्त समादके, सनेसके अपन चेला सबके दऽ कऽ एहिठामसँ गेलखिन। गलातियोक पत्री तकर 4 अध्याय 4 पदसँ लऽ कऽ 7 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। संत पौलुस गलातियों के कलीसियासँ गप कऽ रहल छथि। गलातियों के कलीसिया के विश्वासी सबके बाजि रहल छथि कि अहाँके मन दुखी नहि हुएक, अहाँ चिन्तित नहि भऽ जाउ, अहाँ चिन्तामे नहि चलि जाउ, किएक तऽ चिन्तामे गेलाके बाद मनुक्खके मोन बहुत दुखी भऽ जाइत अछि। हमरा सब एक बात देहातोमे जानै छी, अपन गामोपर सुनने छी, अहूँ सुनने होयब कि चिन्ता चिताके समान होइत अछि। तऽ चिन्ता कऽ कऽ स्वयंके चितापर नहि लऽ जाउ, मुदा चिन्तन कऽ कऽ प्रभुके सन्मुखमे स्वयंके लऽ जाउ। ई प्रभुके इच्छा छनि, इएह प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीसँ चाहैत छथि। ओ चाहैत छथि कि सदिखिन सदि घड़ी अहाँ प्रभुमे आनन्दित रहू, प्रभुमे मगन रहू आ गदगद रहू, जाहिसँ अहाँके देख कऽ लोक सब कहतथि कि अहाँ देखियौ, ई छथि परमेश्वरक सन्तानके विचार विमर्श, ई छनि हुनक व्यवहार, ई छनि हुनक जिनगी। अपन व्यवहारमे, अपन चाल चलनमे, अपन उठै बैठैमे, अपन भाषामे सदिखिन परमेश्वरक देखेबाके कोशिश करू, किएक तऽ प्रभु अब अहाँमे छथि और अहाँ प्रभुमे छी। ओ कहलनि कि हम प्रभुमे छी और अहूँ अब प्रभुमे छी। एकर मतलब इएह भेलै कि प्रभु यीशु मसीह ततेक आदर अहाँके देलखिन, हमरा देलखिन कि हाँ, ओ चाहैत छथि कि हमरा सब गोटे यीशुक समान भऽ जइए। ई बड़का बात भेल, ई छोट गप नहि भेल। अहाँ गरीब छी तऽ कोनो गप नहि, अहाँ परमेश्वरक संतान छी। अहाँ बहुत खराब हालतमे रहै छी, कोनो गप नहि, अहाँ प्रभुके संतान छी। ओ चाहैत छथि कि जखन अहाँके समय पूरा भऽ जायत, अहाँ हरकित भऽ जायब, प्रभुके आनन्द अहाँके जिनगीमे बनल रहै।